नमस्ते प्रणाम। हम अहाँ सबके छोट भाई सिंगर अजय अकेला। आइ एगो खास वजह से हम अहाँ सबके बीच में लाइव एलहुँ हन। सबसे पहली तऽ आइ हैप्पी न्यू ईयर सब गोटाके, सब हमर जते श्रोतागण Chaupal ji music and recording studio के देखेवला समस्त श्रोतागण के हम सिंगर अजय अकेला प्यार छू के गोर लागै छी। आइ नया साल अपना सबके अहाँ सबके ढेर सारा शुभकामना। और आइ अपना सब नया सालमे कुछ एकदम खुलिके जिउ, जे नया उमङ्ग लऽ के, जिनका लिए 2021 यादगार रहत आओर ओ जकरा लिए अच्छा छै 2021 ओ अच्छा भेलै। आओर 2022 एलैए, सबगोटा ऐश मौज करू आओर खूब खुशी मनाउ। आओर एगो खास बात जे हमर 2021 बहुत लक्की साबित भेल अहाँ सबके बीचमे। बहुत मेहनत अहाँ सबके प्यार दुआके आशीर्वादसँ, अहाँ सबके प्यार दुआसँ हमर चैनल चौपाल जी म्यूजिक जे मोनेटाइज भऽ गेल, बहुत खुशीके बात यऽ। बहुत मेहनत केलहुँ, एक बार अप्लाई मारलहुँ तऽ फेर रिजेक्ट भऽ गेल, दू बार अप्लाई मारलहुँ तैयो रिजेक्ट भऽ गेल। एहिबेर दा मगर अहाँ सबके कृपासँ हमर चैनल मोनेटाइज भऽ गेल। आब एकदम अहाँ सबके बीचमे नया नया सॉन्ग आयत जे अपने लोग सुनबै आओर भाइके कनि सपोर्ट करबै आओर मार्केटमे आनैके कोशिश करबै। तऽ आओर की कहू, सबके अजय अकेलाके तरफसँ हैप्पी न्यू ईयर 2022। खूब इन्जॉय करू, पार्टी करू अहाँ सबके। आओर नया नया सॉन्ग हमर आब रेगुलरमे अहाँ सबके मिलत एकदम बम्फर बम्फर, जे सुनबै तऽ कहबै हँ। आओर आब कुछ दिनके बाद अपने लोगके बीचमे वीडियो आयत एकदम। अहाँ सब खाली लाइक सब्सक्राइब आओर कनि शेयर करियौ, कमेंट करियौ आओर भाइके सपोर्ट करियौ, जाहिसँ आगाँ बढ़ैमे कोनो दिक्कत नहि होइ। आ हँ, आओर नया सिंगर सब अपने सब सरस्वती पूजाके सॉन्ग रिकॉर्डिंग करबै लए चाहै छी तऽ सम्पर्क करू भाइके स्टूडियोमे, एकदम सस्ता काम हेतै एकदम। हँ, आ जे सिंगर अच्छा खासा व्यू भगतै ओहि सिंगरके किछु आब ओहि हिसाबसँ काम हेतै, ओकरो किछु देल जेतै। अगर ओकरा प्रति मतलब ओकर गानाके प्रति जतेक कमाइ हेतै ओकरो देल जेतै। बात करू, कॉन्टैक्ट करू, सबके सब कोइ मिलके काम हेतै एकदम। सबके प्रति अच्छा काम हेतै, केकरो प्रति ई नहि से हँ ई काम एकरा प्रति अच्छा नहि हेतै, ओकरा प्रति अच्छा नहि हेतै। सबके प्रति जेहन हमर काम हेतै तेहन सबके काम हेतै। तऽ आउ, जे गरीब सिंगर छी, जकरा प्लेटफॉर्म अच्छा नहि मिलैए, एक बेर अजय अकेलासँ सम्पर्क करू आओर अहाँ सब देखियौ की केना छै। एकदम काम हेतै भरपूर मात्रामे। तऽ आओर की कहू, तऽ आइ हम बड़ खुश बड़ खुश छी अपने आपमे से हमर चैनल मोनेटाइज भऽ गेल। अहाँ की आब कहि सकै छी, हम मतलब अपने आपके बयान नहि करि सकै छी अहाँ सबके बीचमे। ताहि दुआरे सोचलियै हम अपन दर्शकके बता दियै ई लाइवके माध्यमसँ से हँ एकदम हमर चैनल मोनेटाइज भऽ गेल। अहाँ सब एनाहिते सपोर्ट करू जाहिसँ हमर अच्छा खासा अर्निंग हुए। अहूँ सबके सब अहाँके सबके सपोर्टसँ जे नया सिंगर हेतै ओकरो अर्निंगमे से किछु देल जेतै। अहाँ सब सपोर्ट करियौ आओर नया सिंगर सम्पर्क करू। आओर की कहब, तऽ हैप्पी न्यू ईयर मनाउ आओर खुशहालीसँ अपन 2022मे जिउ। सब भाइके नमस्कार।